या ई घेरला हवा। ई वाला? हाँ हाँ, ई पूरा देखै छियै ने, एतऽ से एतऽ ल ई सब हमरे। रोड एकेटा भेलै? हाँ, एकेटा है, ओतऽ से ओतऽ ल रोड है ने। आ दाम, दाम कते रखने छै? दाम बाबू 5 लाख के धूर। ए, कम नहीं? नहीं बाबू, देखो हमरा ओते में बेका देबा ने। हाँ। आ ओहि बेसे उबारतो तो 1 लाख 2 लाख सब तोरे हो। कते दूर है? 7 दूर। हाँ। 1.5 दू हमरा दिया देब नहीं तभी बेचवाइए देब। कहली ने बाबू, जे लेब से अहाँ के दऽ देब, 1 लाख 2 लाख देब आ ऊपरो से सब चीज देब, कपड़ा लत्ता सब देब। हमरा ई सब उपटा दै हब। तब अहाँ बुझी बिका गेलै। कते दिन में केना बुझी से बिकवा देबै? सिर्फ हमरा एक हफ्ता के टाइम दिया हेतै। देख लू ना चारू देख बगल लेली घूम हम के। पूरा देख लेली। टेर टार केना टेंशन नहीं होइ छै? करू अहाँ। हे भगवान, बिका दिअ हो हमरा। कनिका मनिका कर्जो हब, हम दोसर जमीन लऽ लेबै। जैसे सब उपटा दिअ, खुट्टा उखाड़ि दैया तऽ जैसे ओहि उखाड़ि के दऽ दिअ। भैया, रुपचंद भैया, ये बहिर छे काय भैया? घर में है। कत रहते भैया? बोलाओ ना, घरे में रहैया दिन रात। तो घर में नहीं रहते तो कत जाता? कौन काम है से? काम है जरूरी। अहाँ कहै छली जमीन लेबै। हाँ, लेबै की। बढ़िया जमीन है, 5 साल बाद जे बेचब तो एते मोट के ढौआ होत, सीधे दो बढ़ते बढ़। ये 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 आइए तो कोई खोज नहीं दै। ए भाई राम। हाँ। केना छै? ठीक छियै। हैं? कौन के लेल? चल ना। कतऽ? जमीन देखाइए दै छियै। जमीन खोज लेली ताले? हाँ। किया ना जमीन? पूरा रोडो है सीधे। हाँ। शॉर्टकट, पूरा सुनसान आ जगह बढ़िया हो एकदम। आब की देबा नहीं देबा हमरा ऊपर से तू सब जाना, हम जमीन देखा दै छियो, चल। जमीन खाली एक बेर हमरा लिया जा। हमरा आर के जमीन भऽ जेतौ ने। हाँ। आ देखी, हम कर्जा नहीं लगबै छी के मालूम हो? कैला? कर्जा लगाओ, मीटर ब्याज में फंसू, फेर नहीं मीटर ब्याज में फंस के अगर दोसर माध्यम से लगाब तो ओकरा तगेदा कर जाओ। उ टेंशन से हम कहै छी जमीन किने वास्ते आगे दुनू प्राणी चिल में रहब। सीधे दो बढ़ते बढ़े तो ढौआ। जाओ ना, कहीं 5 साल बाद बेचबी त ना बढ़ हुआ तो। 5 साल रुकू नहीं पड़ते, 2 साल बाद पूरा तोरा जे चल। चाही ने। हाँ। ये फिक्स कर के आ। हाँ? फिक्स कर। चलू अहूँ, अहूँ चलू देखै ला। दू तोरी के चलू ना। जाओ ना देख के आ। छोड़ दो, अभी के लाज लग छिली। फोटो तो खींच ले मोबाइल में तो देख लेबै। भने एगो जमीन आरो किना जेतै, एगो किना ले आ जर हमरा लोग ओने जर तरह के टोला के एहने हम जमीन किनत रहबै, लेकिन ढौआ के कोनी देबै कर्जा बंद। देख, ई हो घेराइल वाला जमीन, ई वाला ई जमीन। हाँ। ई पूरा घेरा ले से पूरे? पूरे। जमीन तो मस्त हो रहा। मस्त है नहीं? क्या कहल कुआ? केना कहल के से छोड़ा ना, तोरा जमीन पसंद है? हाँ, हमरा जमीन पसंद हो भाई। तो 5.5 के दिया देबो, एकदम फिक्स। कते? 5.5। 5.5 बेसी नहीं बुझाय रे। ए, बेसी बुझाय छौ। जोड़िए भेल ना। ओ जमीनो हिसाब से दाम लगब हो ना। कम नहीं करता? नहीं भैया, हमरा जहाँ तक था नहीं कम करतो उ। नहीं मानते ना तो केना बुझाओ? तोरा बुझाओ कि 5.5 के ठीक है? दू तोरी के, हमरा ठीक बुझाई तब न तोरा कहलियो गा। ओना हम दोसर तेसर के है। रीति दऽ देने तू तऽ तोरी अभी के। रस्टोरी दोसर के बात नहीं कर हम, तोरा पर हमरा विश्वास है, बुझली ना, तब न हम तोरा समझा दी सब चीज। हम देश विदेश खटै छी भाई आ तोरे पर हम विश्वास रखै छी भाई। हाँ, तो वही दुआरे कहै छियौ, आँखि मुनि के लऽ ला भैया, कोनो दिक्कत नहीं। जमीन है। बात करा ना जमीन वाला से तो। चल न। हैं? चल न। अभी है? तऽ चल, लेट कथी के करू। जमनु बाबा, जमीन हमर बिका गेल। कोन जमीन? तार खुट्टा लकनी बन्हने छलियो। ए, उ कात वाला? हाँ। हे, केना बेचल हिया? 5 लाख के। 5 लाख के? हाँ, रूपचंद बुआ ना। अच्छा। विदेश से अभी आलैया, उहे लाने। उ लेलको? हाँ। अच्छा, भने ले लेलकै। पैसा रूपचनमा के पैसा के गर्मी फेंकने है, धधाई है। रे, हमर जमीन ओहि 5 लाख के धूर न होइ छै, 1000 लाख के धूर होइ छै, तू कहै छी। हो हो हो, ठीके हो, भने ले लेलको। तऽ लेतै नहि तऽ? जो जो। 6 लाख के बिकैतै, हम दऽ देलियै 5 लाख। 50 लाख के धूर बिकैता, उ तऽ 10 लाख के लेलको आ 5 लाख के लेलको, 50 लाख के बिकैता। हाँ रे, बिकैतै। रूपचनमा पागल है। केला नहि बिकैतै? दुइये साल छोड़ि दितियै नहि तऽ 10 लाख के दितै, लेकिन हमरा काम हबे तै से बेच लेलियै। रूपचंद रे, रे बुआ, ये चाह रहा ना। हम छी डमरू। कुल्ले कुल्ले की बात? जमीन कहाँ ले लिया? जमीन के बात विचार कर रहे छी। कहाँ ले लिया? बाते विचार भेल अखिन ता। केना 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 कहियो ना। कते में बात विचार कर रहे छी? आ छोरा ना भ गेलै बात विचार। अरे कह न। 5.5 लाख के धूर भेलै। कथी कथी डर लगी एकरा अपना आदमी ला बजाबी। हां कते के काला करिया? 5.5 लाख। रे जाही बात के डर चले से बात भ गेलै। रे सार तू फंस गेले। रे बुढ़िया त 5 लाख के चिचिया है आ तो कहै छी 5.5 लाख रुपया हैं? किया 5 लाख? हमरा त 5.5 लाख के हमर दोस्त नहीं हो अर्जुन के दोस्त दोस्त नहीं कहै छी अर्जुन के। ए अर्जुनवा बात करना। हां ओ कहले 5.5 के मार देलको हैं? उ 50,000 धूर प्रति धूर बा मार देलको। है कते धूर है जमीन? ओतबे के रेट है त केना क? 7 चुप 7 धूर है। 7 धूर है। हां 7 पंचे कते भेले? 7 पंचे 35। 3.5 लाख रुपया तोरे मा मार देलका। ओनी आउ कते कमीशन मारना होते से नहीं कहबो। आइए अहाँ के दोस्त यार सब यहने हवा आइ हम कहै छली कथी के अपना देवर जी के मानै छली। हम कहै छली हमरा सब लागि नीके सोच आ यहने दोस्त। हम कहले गाम पर रही बुझने ताल भाँज। रे तोरा जमीने लेवा के रहे तू त हमरा कहते रे केहन केहन जमीन हम लिया दे छी दोसर आदमी के। से बात है। अखन बात बीच पैसो नहीं दे छी अखन त साँझ में आवे वाला है पैसा ले लागी। नहीं अखन नहीं दिए एना फैन जाबे बुआ हैं? सीधे जाके बुढ़िया जरा अपने बात कर बुझले। दलाल जकर जमीन तक नहीं देखै ना। हां हां तो ओकरे जरा जाके डायरेक्ट बात करबी ना। यहां बीच में दलाल के करा पकड़ लेलिए। आय दलालवा सब एके रंग के हम आबै छली ना डायरेक्ट बात करवा देबा तू। हैं डायरेक्ट बात करवा देबा। हां डायरेक्ट के करवा देबो की तोरा जे चाह पान पिया लागी पैसा देबा के मन हतो त दे दिहे। मुंह पाई मांगे छा है चाय पानी लागी मांगी ही ना की दलाली करे है। चाहे पानी जो जो यार जुन्मा पर जुन्मा के ठीक क के ना पहिले। अरे ये बात हम कह देले है। हम ओकरो बुला जाइ छी हम की हम जाइ छी है हो सुन ना कदे कहलिए कथी पक्का करा देबो त सही बात। हमरा उ जमीन चाहबे करी की बड़ निक जमीन है। जमीन लेवा करत त हमरा कहिए भैया आदमी के नहीं कहिए। हां तोरे कह भैया पैसा दे दी भरला। चल पेपर सब अथी तैयारी भ गेलै। चल अब बैठ चल ना लेट होई बाद में बैठ ना तू। तू वही तोरा हम बड़ माने चलियो अपना कनी हट करा तू हमरा छुए बा लाना कथी हम तू बीच में कथी या कथी या आय अपना आदमी मान के एकरा से जमीन ले ले आ ई केना घूस खाए बा देखी त घूस खाओ का 250,000 तू खेबी ना। हां तोरा परिवार विश्वास के रा कथी आदमी कथी हां हां कथी कथी बस घाट दो भाई ध्यान का कथी से बोलो ना। 5 लाख 5 लाख के बुढ़िया दीदिया ये पूरा जमीन बेचे लागे। हां तू हमरा 5.5 लाख कहै छरा। हां त कथी कहियो नहीं हम डमरू 5 लाख के बिकाई ना। 5 लाख के देले त त घर पैसा के हमरा कह ई कहल को तोरा। हां हमरा कहीं त कहल के पूछ ना मुहे पर कहियो तोरा केना कथा भेल। हां हमरा कह देने मालूम हमरा हैं ई गलत गलत बात कहियो त तू पतिया जाय छ मर दे। अरे ऐसा त एक हफ्ता पहले जमीन के भाव हम ही उखाड़ने बुझले। तोरा the देबो 1 लाख गई मार के त क्यों कह तोरा त 1 लाख रुपया अखन त हम चपलिया देब है ई कथि छिया सार दया से ले विदेश से तैयार से घुरी आई हमरा घर चल के दू ढौआ लागी हे हम दोस्त दोस्त के केकरा हम बोलबै छले पटबै छले 5 20 के हम 5 20 करे हम 5 के नहीं लेबे तोरा हाथ से यार। निकल हां कैसे निकल निकल से हम केना आदमी होई देखी त अभी न जाय के कहती त बुझतिए कहता तू टेंशन नहीं ले। 4.5 लाख 4.5 लाख के हम बुढ़िया से दबा दै छी। 4.5 के हमरा 4.5 चल बुढ़िया के लेना बता लेना बता अखन दे अखन दे लेना भैया हम पाइ ले। हम अखन नहीं जेबो अखन सार पितायल है झलपल होती ना त एबो अखन जेबो त मारता। हां मारतै भांडा फोड़ क देलिए ने। ठीक है झोल पर में कही अखन मारपीट करती कहि देलकै ने त बात त आउट भ गेलिए। त ठीक है तना कर ना कोनो कात दन लाभ गन के त पाया टेंशन होया। हां कोन ठीक उहे दुश्मन साहब के लूट लेत घर त बुझला वो डर है मन में। चल जल्दी बुढ़िया के लेना हिसाब से लेना जल्दी ले जेने का आबे से तू करब छोकर फुटा खाई के त वो अपने देख में धिया पुता लगे उ की जमीन बिकवा देता किनवा दे लोग के। हम कहलिए चालू है छाड़ा बड़ू है छोटका। चालू है छाड़ा सब छोट आदमी चालू नहीं रही कते की यही में बुद्धि रही जना कि तोरा बुझले। 3-4 लाख रुपया कमाए में त हमरा 13 आ 2 कथी आप कथी सोचै छे? 15 महीना लागल है। 15 महीना लागल है जत जमीन नहीं लेबे कि तोके बेसी तू घूस खिया दे। मेहनत से कमेने छी, भगवान ओहने ने है, हैं? भगवान हमरा देखैया। गेली बुढ़िया या ना काकी ग कथी कहै छै? या ना या या लवली अथी आउ जाओ। कथी कहला? कहलियो हां उ छौर है हाँ। अर्जुन मा कते में चलो जमीन के बात करना दूर के। हम कहने छली 5 लाख में बेचो। 5.5 साढ़े नहीं 5 लाख। 5 लाख? हाँ। हम कहै छियौ ओहि बारी जे कहने रही एक हफ्ता पहिले जे 4.5 लाख नहीं कहने रही, दूर पर झूठ नहीं बात देखी। हाँ तो वही बेर में कहने रही नहीं। ओतबे में दे दे, छौड़ा के पैसा नहीं है, दे दे मिला जुला है दे। पूरा पैसा कहाँ कमेने छी, कर्जा वर्जा लऽ कऽ लिए के विचार केने छियै। दऽ देबै तऽ दऽ दे 4.5 के। हाँ तब फेर my हे कहली आब देख लेने छी जमीनो पसंद भइए गेल है तो दैये दीती मिला के तो ठीक रहती हमरा सबके लागी। केना हम दऽ दियौ? अर्जुन मा बात कहने है ना। अर्जुन मा बात केने हो तो अर्जुन मा हमरे लागी बात केने हो तोरा से। हाँ। हम ओकरा मार्फत से नहीं लेबै, हम डायरेक्टे लेब जमीन, हम तोरे से डायरेक्टे लेब, बीच में हम दलाल तलाल नहीं हम मिक्स करबे। तोरा बेचक हो तो कह, झखन हो तो कह, आ नहीं हो झखन तो चल जो, हमरा नहीं आवते जरूरी जो। हटा हटा पहिला रहै छै 2 टका। है त यार ओकरो लाबा ना तो ओहे बात नहीं हम ओकरा नहीं नहीं लेबै। उ घूस खाइता है त कहिया दलाल के चक्कर में पड़ एकरा दिए के मन है तो दो खबर हमरा लगी काट भगल दऽ दे वो कोई बात नहीं हटो। 4.5 लाख के कहि अथी आब काल्हि खुमा नपा उपा लेतै अमीर सबके वाला दी। मन में दुख दुख की हो कुछ हो तो अपन की 50 कर लाख बेसिए भेलै। कथी मतलब जमे जमीन के कई रुपया होई है ते 50 लाख बेस त 45,000 भेलै लुपट सर घटा कल धाल पर तो सब एना करे छै। हम का देखियो हौ बेचक है त कह नहीं त कह हमरा घर से चल। कहि काकी ओकरा हाथ से जमीन बिकेतौ, एहने जमीन हलाली सेल कर बुझले। तो हो न जे कहबे से तू तो हम बात माने छी ने, तोरो दऽ देबो कनी मनी 500 पारी ला बात कर न। 4.5 में वो के छै ना। हाँ हाँ वो के छै। अरे ठीक है ले भऽ गेलै 4.5 में के। हां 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 काल काल आओ रजिस्ट्री ना कलियो केकरा से रजिस्ट्री करबे? वही जे चलबा ने माले वही में चल जेते अपने को। काल भोरे 4 आदमी डमरू के घाला तू चलिए हम चला हमर कन्या चलते हमरा रजिस्ट्री करा दे। ठीक है ठीक ठीक है। हां पैसा काल्हि गिन देबै। काल्हि हाथे गिनबो पैसा। हां ठीक है ठीक है ठीक। हां जाइ छी कथि जा दे चुपचाप से कोई पूछ कर नहीं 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 हे डमरू केकरो हम कैला कहबै लालपुर जा लइए के आबो। चलो धऽ लिए अपन हमहू अपन दुनू प्राणी धऽ लेब। आब भेलै ना अपना नाम पर धरवा लेली जमीन। कैला अहाँ अपना नाम पर धरा लेबै? आँय कोनो जरूरी नहीं हमरा नाम पर रहती, मर्दाबा नाम पर जमीन नहीं रही। मर्दाबा के कहूँ कुछो भ गेल तब मौगी त ताले रहती नहीं तै दुआरे। अरे हम हमरा नाम पर नहीं है तोरा नाम पर। त अहाँ नाम पर रहती कैला? हमरा नाम पर रहती त सेफ रहती। हम आदमी सेफ छी, अहाँ आदमी रंग छी बुझली। अहाँ त सब कामो गलती होइया आ इंसानो गलती छी तै दुआरे कहली। आब आब धवा करी है खान ताला मारा पर। सारा पे कमैली कहली अपना नाम पर जमीन कराब, सार बेटी ओहू पर अपने हास्ता चाप करात। करा ले नहीं तो वो लाडूस रहते। बोह के धन तो हमरे धन ने। जमीन हमरा रहे हाथ लागल आई सार कता नहीं कता से चलि आयल बागर हैं एहि में टांग अड़ा देलक सार। हम ओकरा जमीन में एहि में दलाली कर देबै, हम अपने एक नंबर के दलाल छी। यार रे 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 कैला तू भंगार ले कदिया कैला भंगार ले। हम भंगार लिए कि अपने गेलिए बात करा? अपने गेलिए बात करा थाना देखले है अपने गेलिए बात करा। बदमाशी करे छै कहि दै छियौ। हम बदमाशी कथी रे सार? हम बदमाशी कथी सार कथी रे सार? सार देखी हे गप लागलो त कहि दै छियौ। जा न सार भाग न कनी भाग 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 रे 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 भाग सार भाग। लागलो चोर त बुझ जा तो हे तैते रहे 1 लाख रुपया बुढ़िया से मारि देलिया आ 60-70 हजार रुपया रुपचर में देते तो टुकुर टुकुर तक। रे सार बेंगबा त दोगला गिरी क रे सार रुक ना रोक सार आइ तोरा मुजरा करे रोड पर ओना सार चुपचाप फेर ओकरा पटो आ चुपचाप कही 5.5 लाख के करा।